मालिक। हाँ माँ सुखा। एक गोटे अहाँ से मिले ला एलखिन हन। कहाँ के है रे? चुनापुर के। कतऽ के? चुनापुर के मालिक। बजा ओकरा, अंदर आ बजा। ठीक है मालिक, अभी भेजै छी। चलू, आओ अंदर, अंदर आओ। नमस्कार। नमस्कार नमस्कार, बैस बैस। हम ई कहलहुँ जे चूनालाल अहें लग काम करै छथिन? हाँ हाँ, चूनालाल तऽ हमरे लग काम करै छै। की बात? बात ई छलै जे हम चाहलियै कि जे चूनालाल के जे घरारी छै ओ अहाँ हमरा नाम करवा दितो रहे। रे, अहाँ छियै के चूनालाल के? चूनालाल हमरे दियोर छियै अपन। रे, तऽ अहाँके देवर छै तऽ अहाँके मैटर अहाँ जानब ने, ओहिमे हमरा किया घसीट रहल छी? आ हम हुनका जमीन अहाँके नाम किया लिखवा देब? यहे तऽ दुर्भाग्य छै, जे काम अपना से नहि होइ छै ओ दोसरा से भऽ जाइ छै। यो बहुत तरह से ने हम ओकरा समझेलियै बुझेलियै, लेकिन हमरा से नहि होइवला छै। लास्टमे हम अहाँ लग अयलहुँ हँ। अहाँ चाहबै तऽ आसानी से करि सकै छियै कामके। से कोना कर? अहाँ लग काम करैया ने, अहाँ कोनो विधिसँ ओकर जमीन हमरा नाम करवा दिअ। से तऽ चुनालाल के जे काज कहै छियै ओ झड़ दही कऽ दै छै, आ हम जे कहबै तऽ ओ बात मानबे टा करतै, लेकिन हमरा एहिमे की फायदा भेटतै ताहि लेल अहाँके हम काज करू? हम जनै छियै जे बिना दरब के भगवानो दर्शन नहि दै छथिन, ताहि दुआरे अहाँ हमर काम करेबै तऽ अहूँके किछु ने किछु फायदा भइए जेतै। जेना कोन फायदा, आखिर बुझी तऽ? अहूँके ओहिमे हम 5% दऽ देब। केहन बात अहाँ कऽ रहल छी? ए, 5-5% पर के काज करत? आँय, जमाना देखलियौ कतऽ से कतऽ गेलै। काज करबो करब ने अहाँके तऽ कम से कम 30% लागत, तकर बादे काज कऽ सकै छी। 30%? हाँ, ई जमीन लिखाए वाला मैटर छै ने, ई कोनो छोट मोट नहि छै सैया डाही बेटवा डाही वाला बात। से तऽ अहाँ ठीके कहै छियै। अच्छा चलू, अहाँके हम देब 30%, लेकिन हमर काम भऽ जेबाके चाही। एकदम भऽ जायत। रे, हम तऽ ओहि लड़काके कहबै जखने मुँह से कि तुरते बातके जे ओ क्लियर कऽ देतै। बड़ा स्वभावके छै आ हमर हर बात माने। देखियौ, इएह उम्मीद से हम अहाँ लग अयलहुँ रहए। हमरा विश्वास छलै कि जे अहाँ लग गेलाके बाद हमर काम भइए टा जैतै, ताहि दुआरे। सही जगह चलू, आयल, कम से सही कम जगह आयल। हमर इज्जत राखि लेली अहाँ, ठीक ने? तऽ हमर काम जखनी भऽ जेतै तखनी समझियौ अहाँके 30% अहाँके अकाउंटमे चलि जायत पैसा। ठीक है। ठीक ने? ठीक है, अहाँ निचैन भऽ जाउ, अहाँके काम भऽ जेतै। ठीक छै, तऽ हम चलै छी। ठीक है, नमस्कार। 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 मालिक। अरे, की बात है मालिक मालिक करै छा बीच में? अहाँ ई काज तऽ गछि लेलियै, मगर चूनालाल के जमीन ओकरा भौजाई केना रजिस्ट्री करा देबै? यह तऽ सोचे वाला बात है। सब काज सब आदमी नहि कऽ सकैया। तू तऽ बुझबे करै छी कि चुनल हमरा पर कते भरोसा करै छै। ऐं, आ उएह भरोसा के चाहै छियै कि हम फायदा उठा कऽ 30% कमा ली। बाबू, बाबू, आँख खोला ना तू। एकाएक तोरा की भऽ गेला बाबू? यौ, दवा नहि आनबै बाबूजी के? गे, कतऽ से हम दवाई आनिए, कतऽ से आनिए? पूरा गांव बउएलो, कोई मदद करे के लेल नहीं तैयार है, कोई मदद करे लेल नहीं तैयार है। जेकरा नहीं जाय छलहुँ से कहै छलै, हम कतऽ से दिअ तोरा? तू तऽ एक तऽ 400 के दिहाड़ी कटै छ, हमरा कतऽ से 10-20 हजार रुपया लगे सदेब? कोई नहीं मदद करे ला तैयार भेल। सही में कहै छै, बुरा वक्त में कोई ककरो साथ नहीं दै। चुनालाल छियारो, ओ मालिक एलखिन हन। मालिक एलखिन? हाँ मालिक, आबू। आइया, आइया, आउ मालिक, आउ आउ, बैसू मालिक, बैसू बैसू मालिक। केना केना के एहि गरीब के कुटिया में पधारलियै? कोना ने हम गरीब के कुटिया में एबै? ऐं, आखिर तू हमर काम काज करै छै ने। बहुत बहुत धन्यवाद जे अहाँ हमरा कम से कम जिज्ञासा करे लए एलहुँ। की कहै छी मालिक, आज काज पर एहि दुआरे नहि एलहुँ कि बाबूके देखै छियै सीरियस हालत खराब छै कन ताहिके चलते काज पर नहि एलहुँ। काल्हि से आयब मालिक, काल्हि से आयब, बुझलहुँ? देख चुनालाल, हम कोनो निर्दयी इंसान नहीं छी जे एहन तरह के कोनो बात हम तोरा कहबो। रे बाप छौ तोरा, ओकरो इलाज कराही आ हमरो काम धंधा कर, एहिमे कहे वाला कोन बात छै? सही बात छै मालिक। हाँ। लेकिन बात इएह छै कि बाबुओ के इलाज बारी जे करेबै तऽ पैसा कौड़ी नहि यऽ हाथमे। की कहै छी मालिक, गाँव घरमे गेलहुँ लोक सबसे मदद मांगे के लिए कोई नहीं तैयार भेल मदद करे के लिए। चुनालाल। कोई नहीं तैयार भेल। अरे मालिक के रहते पैसा के किया टेंशन करे छै? देख चुनालाल, तोरा बाबू के इलाज में जे है काफी रुपया पैसा लागतो, बुझले? आ तू ई जे चाहबी कि ओ चाटि के हम प्यास के मारली तऽ नहीं हुए वाला हो। एहिमे रुपया पैसा ज्यादा खर्चा करे पड़तै। हैं मालिक, ओते रुपैयो रहते तब ने बाबू के बढ़िया अस्पताल लऽ जाके हम बढ़िया जगह इलाज बारी करैये, लेकिन पाइ कौड़ी नहीं है। की कहै छी मालिक, कहबे केलहुँ अखन सब। तऽ हम जे एकटा सलाह देबै, सलाह के मानबही तू? मालिक, अहाँ तऽ हमरा लिए भगवान छी, भगवान छी। अहाँ जे कहबै से हम बात मोजर करै ला तैयार छी। कहलियौ कि बैंक में हमरा जे जान पहचान है आदमी सबसे, बुझले? तऽ कह तऽ हम लोन तोरा दिया दै छियौ का। लोन? हाँ, आ उएह लोन के पैसा से बाबू के इलाजो करवा ली है, ई जे झोपड़ी वाला मकान हो तकरा बिल्डिंगो पिटा ली है। तऽ मालिक, हम तऽ पढ़ल लिखल नहि छी, से लोन हम केना की होइ कन कोनो हम जानबे नहि करै छी। तो हम छियौ ने तोहर साथ रे। आँय, ई मालिक कहिया काम एतौ, कहिया काम एतौ? मालिक, अगर अहाँ हमरा ई काम करबा दै छी तऽ अहाँके ई एहसान हम कहियो नहि बिसरब, कहियो नहि बिसरब मालिक। एहसान कथी के बात मालिक, ने एते काज करे छी तू, मालिक के कर्तव्य छै हैं? हाँ, हाँ, अपना एक लेबर मिस्त्री जे हमर मजदूर है ओकर देखभाल करू। ला ला, देर नहीं कर, शुभ काम में कखनो विलम्ब विलम्ब नहीं करबाक चाही। कथी मालिक? जमीन के कागज ला। जमीन के कागज? हाँ, जमीन के कागज आ 3-4 ठमन मात्रे जे है सिग्नेचर करे पड़तो बस। तऽ नाम तऽ लिखल नहीं आबे है मालिक, तऽ फेर केना हेतै? आहा, अरे नाम नहीं लिखल आयल छौ तऽ घर में अथी अंगूठा दिए वाला कुछ हो का, अथी तावा या केर खातिर का कुछ हो? अंगूठा लगा दी। तावा तऽ है। हाँ, तावा हाँ। ये तावा लऽ कऽ हम दै छी मालिक, अखन दे दै छी। बुझियो, अखन दे दै छी। सोचे पड़तै। ठीक, अहाँ एकदम ठीक छी, ठीक छी। हम तऽ बुझबे नहीं केलिए कि हाँ एकदम आब बुझलही तो? हाँ, बुझ हैं? गेलियै, आब बुझ गेलियै, आब बुझ गेलियै। कतऽ गेली? हेलो रे। हैया मालिक, हैया लऽ के एलहुँ। एना ले तावा। लऽ के एलहुँ। ई लिअ मालिक, ई घेरारी के जते कागज है कन सब यहाँ में है, कन सब यहाँ में है। पूरा हम ना कागज? हाँ मालिक, हाँ। नहीं देख सकै छी, ई काल्हिो के देख सकै छी तऽ। नहीं नहीं नहीं, देखे तोरा की पर हमरा बात है। पूरा विश्वास है बौआ। खाइ ले, आइए, खाइ ले, खा। लिअ, लिअ। तावा लिअ। चल, अंगूठा मारि दी पर हाले। कतऽ मारि? लगा। है एतऽ एतऽ एतऽ, 3 जगह मारि 3 दी। जगह मारि दी। हाँ, ऊपर में एतऽ पर। हटा का, हटा का। हाँ हाँ, आ एतऽ पर एगो। आ लिअ। हाँ हाँ, एगो और है बस नीचा वाला पर, एतऽ पर मारि, एतऽ पर मार। आ लिअ मालिक। हाँ। अच्छा। भऽ आ जेतै तोरा ने से तऽ पास? भऽ गेलौ। हाँ। परिवार हौ जे परिवार के ला बजा। आ हैया मालिक। परिवार के ला। आउ ये, ये उठि के आइयो कनि। हमरो से साइन। हाँ, आइयो ना, उठा दऽ दियौ ना। रे साइन के तऽ बुझियौ कि एहिमे जे है सख्त जरूरी है ने। आ लिअ। लगाओ, उठा लगाओ। दियौ। हाँ, एकरे बगल में, बगल में जतऽ केलखिन हन ओतै पर। हाँ मारू, हाँ मारू, मारू। मारू, जल्दी मारू, जल्दी मारू। हाँ। अब हाँ, बाबूजी के कनि करवा दियौ अपने से। लो मालिक, बाबूजी हम लग करवा दै। खुद हम जेबै। नहीं, नहीं, हम करवा दै छी मालिक। बाबूजी आँखे नहि खोलै छथिन तऽ फेर केना? आहा, आँखि से थोड़ी ना करवाबे के छै मोहर, अंगूठा से होइ छै। अंगूठा के काज है। अंगूठा स्याही के काज लगा छै। ओहिमे से करखा के पेनी में से बस लगवा दी। ला ला, अंगूठा ले, अंगूठा ले, ला ला। की बताबू मुंशी जी, बाबूए लाइक के परेशान रहै हेलो। सब ठीक भऽ जेतै सब। हाँ, हेलो। कहलहुँ कि अहाँके काज करवा देली। भऽ गेल हमर काम? हाँ, आब चट दही हमरा अकाउंट पर पैसा यहाँ ट्रांसफर करू, बुझलहुँ? आ घर पर आबि कऽ कागज लऽ जाउ। ठीक छै, ठीक छै। मालिक। हाँ मनसुखा। सबटा काज भऽ गेलै, अंगूठा लगवा लेलै हिनका सबसँ। लगवा लेला? हाँ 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 हाँ। भऽ गेलै। मालिक, बहुत बहुत धन्यवाद मालिक। अहाँ तऽ हमर भगवान छी मालिक। हमरा बारेमे अहाँ एते सोचैत रहै छी, एते सोचैत रहै छी। चूना लाल, तोरा लेल नहि सोचबौ तऽ सोचबै केकरा लए? हैं, तू हमर जन बन छै, हमर मजदूर छै, हमरा में काज करै छै। ठीक छै। कहलियै कागज पत्र सब चीज हम करवा लेलहुँ तोरा से। हाँ। अब जखने जे बैंक से पैसा एतौ ना, हाँ, तऽ बाबू के नीक डॉक्टर से देखा के इलाज करवा ली है, आ ओहिके बाद जे पाई कौड़ी बचतौ तऽ कोठा पिटा ली है। ठीक छै मालिक, ठीक छै। ठीक। चलै छियौ हम। हाँ, चलू। चल मनसुखा। हाँ, चलू। चल। कनिया। हाँ। कनि पानि देब कनिया? बाबूजी के ये तऽ पानि दियौ, ये बाबू के होश आबि गेलै। लाउ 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 लाउ, पानि लाउ, लाउ जल्दी लाउ। हाँ, बाबू, बाबू, तू ठीक भऽ जेबाक बाबू, तू ठीक भऽ जेबाक। पानी उठा। लेथिन, पीथिन। उठा, लाउ। तोरा एगो बात पता छा? मालिक आयल छलखुन 5 लाख के लोन पास करवावे के लिए, तऽ हमरा पास करवावे के लेल फॉर्म तॉर्म भरि देलियै, बुझलह? जेनाहिते पैसा अकाउंट में एतै तेनाहिते तोरा बढ़िया जकाँ इलाजो कऽ देबा, अपन घरो दुआरि बना देबा। भगवान करै छै जते तरक्की करमे तते नीक बात छै बौआ। हाँ बाबू। हमरो खुशी के बात है, जिंदे में सब चीज देख ले। आशीर्वाद दहक बाबू, आशीर्वाद दहक। तू खाली ठीक रहबहक तऽ सब ठीक रहतै। और तू पानि नहि। और कहावत कोनो गलत नहि छै, सीधी उंगली अगर घी नहि निकले ना तऽ झट से टेढ़ कऽ देबऽके चाही। प्रेमसँ कहलियै यौ देवर जी, अहाँके जमीनके बदला डबल जमीन देब, पैसा देब, लेकिन नहि मानलक। प्यारके भाषा समझमे नहि एलै, उंगली तऽ टेढ़ा करैए पड़लै। और हाँ, तू सब अभी तक एतै छ, निकलना ना। कोन जमीन के बात करे छे भौजी? हाँ? अरे हम अपन घर छोड़ के कतऽ जाओ, कतऽ जाओ? तोहर घर ई? अरे जे घर के तू बात कर रहल छी ना, उ तोहर घर नहीं, अब हमर घर छै। अहाँ के घर? हाँ, हमर घर, हमर घर। ई की बाजि रहल छी भौजी? देख ले, इहो है कागज जे पर तू तीनू अंगूठा लगेने छी। ई कागज तऽ उ वाला है कन कागज जे मालिक कहलखिन कि लोन पास करा देबो, से कागज छै कन? हाँ हाँ। जमीन, जमीनी कागज। वही कागज छियै। अरे मूर्ख, तोरा की पता? तू तऽ मूर्ख के मूर्खे रह गेला। तोरा की पता छौ जे बैंक के कागज कोन होइ छै, जमीन के कागज कोन होइ छै और लोन के कागज कोन होइ छै? उहे कागज छै। लेकिन मालिक हमरा साथे एना नहीं कऽ सकैया, एना नहीं कऽ सकैया, हमरा साथे एते छलबाजी नहीं कऽ सकैया मालिक हमर। हमरा किया तऽ विश्वास है पूरा मालिक पर, पूरा विश्वास है। जब तोरा मालिक पर पूरा विश्वास छौ तऽ ई कागज पर तू ही तीनू ना अंगूठा लगेने छी, ई अंगूठो तऽ तोरे छियौ ना? से तऽ लगेने छी। लगेने छी ना? अरे पैसा के बदौलत ना बाप बेटा के भूल जाइ छै जे ई हमर बेटा छै, और कुछ भी करे के लेल तैयार भऽ जाइ छै। वही पैसा पर तोरा मालिक के ना हम खरीद लेलियौ, समझ गेली? और आज के बाद ई सारा संपत्ति हमर छियै। एतऽ से निकलबी या लात मार के निकालियौ? रोना धोना घर के बाहर जाकर कर। ए तीनों कते लगा निकाल एतऽ से, हम घर में ताला मारबै, निकाल जल्दी। बहुत बड़ा धोखा, बहुत बड़ा धोखा। ए बुढ़ा, निकल भी या घिसेट कर निकालियो गेट से बाहर। चल उठ, निकल। बड़ी तेवर छलो ना, जखन कहलियो दो बार जमीन देबो तखन एकदम से बौआ, ई सब की भऽ रहल छै बौआ? बाबू, की बतैया तोरा, जकरा जकरा पर हम विश्वास केलहुँ सब आइ हमरा साथे विश्वासघात कऽ देलक, विश्वासघात कऽ देलक, धोखा केलक, सब हमरा साथे धोखा केलक। एहि छलबाजी से सबटा जमीन जथा लिखवा लेलका भौजी, सबटा जमीन जथा लिखवा। से सब कखनो नहि हेतै, भोग नहि हेतै हमरा। ए बुड्ढा, ज्यादा लबर लबर नहीं करे के, निकाल एतऽ से, घिसेट के अखनी बाहर कर दो। बाबू, अपना सब रोड पर चलि एलियै बाबू, आब की हेतै बाबू? मतलब ती तोरा दिमाग से ती बगलो खराब की कहै केलहुँ छै अहाँ बाबू। सबके ना एना नहि करबै जे अहाँ सब तऽ नहि बुझै छलियै। हम सब की जाने गेलहुँ जे एहि तरह के हमरा साथे लोग सब धोखा करत। हम की जाने गेलियै बाबू, हम की जाने गेलियै। आइ हमरा भोलापन देख देख के लोग सब हमरा ठकि लेलक, ठकि लेलक। हमरा साथे बहुत बड़का विश्वासघात केलक, बहुत बड़का विश्वासघात केलक। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के कहानी जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु देख लेलिए केहन जुग जमाना आबि गेलै, ताहि दुआरे एहि जुग जमाना में पढ़ल लिखल भेनाइ बहुत जरूरी छै। आइ अगर चूनालाल जी पढ़ल लिखल रहितथिन तऽ देख सुनि कऽ कोनो कागज पर साइन करितथिन, लेकिन पढ़ल लिखल नहि छलखिन हन, ताहि दुआरे एकर फायदा ओ उठा लेलखिन आओर सारा जमीन जथा हिनकर हुनका नाम भऽ गेलै। ताहि दुआरे दर्शक बंधु कखनो भी कोनो कागज पर अपने साइन करै छी तऽ ओकरा ठीकसँ पहिले पढ़ि लिअ, समझि लिअ, बुझि लिअ, तब जाकऽ कागज पर साइन करू। कहीं ई नहि हुए कि अहूँ साथ एते बड़का धोखा हुए। फेर इएह तरहके कहानीके लेल एहि चैनलसँ बनल रहू। बढ़िआँ बढ़िआँ कहानी अपने सबके एहि चैनल पर मिलत और नया कहानी लऽ कऽ बहुत जल्दी पेश करब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।